आधा रास्तामे छोड़ि देलियै। नहि, उम्हर करबै। वीडियो बना कऽ भेज देते हेबै गाममे, हेबै बनबैए। नहि नहि, वीडियो नहि, अपन घरके छियै तऽ किया वीडियो बनेबै? 10 बापूत माय बहिन छै, सब छै। मानि लिअ अपन घरेमे मिस्त्री नहि छै, अपना लुरि छै, बनेलकै तऽ की भेलै? अच्छा, ई अथी बना हमर रहल छै। सासुरोके लोक छियै, एहन लुरिगर छै तऽ काल्हि हमहीँ घर बनेबै तऽ हम अपन साढ़ूके लए जेबै, ओहिमे कोन बात छै? ई कोनो कलङ्क थोड़े छियै अपन घरमे काज करनाइ। हे यौ, मैथिल छियै यौ, मैथिल कहियो कलङ्कित नहि भेलै। मिथिलाके जतेक भी छै ने, सब संस्कारी होइ छै, जतेक भी छै। मिथिलामे कोनो जाति पाति नहि होइ छै। मिथिलामे सर्वधर्म हिताय सर्वधर्म रक्षाय होइ छै यौ। सबके फबड़ा धरेबै। देखै छियै, मिथिलाके शौचालय छियै यौ। हमरा सब मैथिल छियै, मैथिलमे कोनो जाति पाति नहि होइ छै, सब जाति छियै मैथिल यौ। मिथिलाके जतेक भी छियै, बहुत सुन्दर कलाकार छी अहाँ। अहाँ आँखिमे राखैवला छी से सब हमरा बतायब जे आँखिमे राखैवला छियै कि नहि। जतेक गोटे सुनबै, सब देखबै हिनका जे आँखिमे राखैवला छै कि नहि। देखियौ कतेक कलाकारी छै। भए गेलै। आँय, भए गेलै, आब काल्हि सबटा मिस्त्री बच्चा नहि रहै तऽ ई अपन घरके जे काज केलखिन, कोनो हिनका लाज होइ छै? कथीके लाज यौ? मैथिल दुनिआँमे कतहु लाज नहि केलकै हे, बड़ा लुरिगर होइ छै। चाहे नीचाँ माटिसँ देखियौ आसमान तक, मैथिलके बहुत नाम छै यौ। मैथिलके मर्यादा जकाँ शायद दुनिआँमे नहि हैत यौ। भगवानके कहबै जे मिथिलेमे बार बार जन्म दिअ हमर सबके, बुझलियै? चलू, ठीके छै।